के नाम रखे रखो मिट्टी। छिट्टा देखियौ ने, माटि लै छथिन पूछि के। जब पानि तो ला ला जा अभी लगमे तऽ मारबो कन देखबी, बदमाशी बतियाबै छी। बहुत दुलारू छै, दुलारू की करबै। क्या क्या मिट्टी फेर गिनती कए रहल छै तऽ ओहिठाम। कोई पानिओ लागल, गोबर लागल, जाकऽ पानि लागे छै सबटा गायके गोबर। देखिए, जो है रात में भविष्य होगा, भविष्य के लिए स्थान जो है बढ़िया सजाया गया है। सजा के उसमें पिठार पूजा पाठ में सजाया जाता है, जो भी होता है तैयार कर रहे हैं। आवाज़ भी कम आता होगा। पूजा पाठ के लिए गीत गा रहे हैं। हमारे सासू माँ भी गीत गा रहे हैं। ध्वजा है जो लगा रहे हैं। है भाभी जी जो अगरबत्ती दिखा रहे हैं। जो है छोटा कार्टून, छोटा कार्टून है जो छोटा कार्टून। सरकार बहुत देखिए भगत जो है ये पानी के अंदर कलसा लाया जाता है और यहाँ से पोखर का सीन है। तो अब चलते हैं नज़दीक में थोड़ा सा, ये सिंगल कैमरा है। और मैं नज़दीक पहुँच रहा हूँ पोखर की साइड से घूम के। दौड़ी भीड़ दौड़ी भीड़ जाओ जाओ चलो। चले जी रखना हाथ रखा। जाओ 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 जाओ। निकलो जो निकलो जो निकल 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 निकल। साइड से करो, साइड से करो। जो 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 घुस घुस। देखो ये जाएगा निकल लेते हैं। देखो ये देखो ये देखो पीछे इधर पीछे से इधर आप जा दो जा दो। चलो इधर और जाएगा खाने से पहले तो साफ सुथरा कर साइड पर उधर से जा दो पीछा से इधर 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 नहीं तो चलो चलो भाई ठीक है। निकलो निकलो बेड़ा बेड़ी और अंदर घुस। दोनों हाथ डूबन ओतऽ पानि में भरते घाट पे जाके तब न घुसि जेतै तऽ कनि पानि आलवा दुनू हाथा। एहन जगह छै ने एकरा कनि छील देल। पंडित जी हली जाओ ना ठाकुर भैया। हसुआ ले ना, हसुआ हसुआ ले ना। हाँ देखो देखो। एतानि पुष्पाणि भगवते श्री विष्णवे नमः। तुलसी पत्र चंदन लगवाओ। एतानि स्वचंदन तुलसी पत्राणि भगवते श्री विष्णवे नमः। दुबिला एदंगे उत्पादनम भगवते श्री विष्णवे नमः। जल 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 एतानि गंधपोष धूपे तांबूल यथाभाग नानाविध नैवेद्यानि भगवते श्री विष्णवे नमः। पुनः ओम शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं सदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुभक्तायनं सर्वलोकैकनाथं एष पुष्पाञ्जलिः। ओम भगवते श्री विष्णवे नमः। ओम विष्णु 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 श्री मद्भगवतो महापुरुषास विष्णु राज्ञया प्रवर्त अष्टाविंशति तमे कलयुगे भारतवर्षे आर्यावर्तने जैसे इटहरी ग्रामे भोला शाह गृह संग्रह महा मंगल व्रत मासोतमे फाल्गुने मासे कृष्णे पक्षे शनि वासरे कश्यप गोत्र तू अपन नाम लिया मम गुप्तस्य स्वपत्नीक सकल गुरु पक्ष पूर्वक स्वकुटुम्ब स्वपरिवारस्य पुत्र पुत्री पौत्र धन्य धन दीर्घायु रोग्य ऐश्वर्यादि वृद्धि समृद्ध्यर्थं श्रुति स्मृति पुराणो फल प्राप्ति पूर्वक धर्मार्थ काम चतुर्विध पुरुषार्थे सिद्ध द्वारा शाश्वत ब्रह्मलोक प्राप्त अर्थंग धर्मराज लोक गाथा भगेत महा मंत्र चतुर्विंश 24 घंटा चतुर्विंशति घंटा संकीर्तन पूजन हवन चाहन करिष्ये। देखो इधर चलो बाबा एकरा सेट करू ताक्षण लागत ओकरा से पूरा करत ता सेट करे। अर्घा आचमने अस्नौर पूर्णराज मनियोर सिरे शांति क्रस वर्णाधिष्ठे कलशाधिष्ठे गणेशाय नमः। सत्य नमस्ते ओम धन्यस्य अस्कंभे मसे वर्णस्य अस्कंभ सर विष्णु वर्णस्य रेत सदस्य वर्णाधिष्ठे कलशाधिष्ठे गणेशाय नमः। हे हो गोसाई, हे हो गोसाई, हो गई। अरे बुआ रे, तोरा आर के किया पे हल्ला करै छी? की बात छै रे? तोरा आर के हल्ला करबी तऽ साइड में जो। ऐ पानी के पहचान ये कल के महावीर जी में भिक्षाटन करबई तो महा गोसाई हे दूध के कारण साफ मोहिन में बेनी जादव के पनियार बनेलियै। हे हे गोसाई बाबा, आई दूध के कारण साफ मोहिन में बेनी जादव के पनियार बनेलियै। अहाँ सबके फरमाइशी कऽ रहल छी, जे लीला कहबै ओ लीला सेवा करबै, एहो लीला से सेवा करब। ई आय अगला हीरा बन के झुनिया के लीला देखबै, ओहो लीला से सेवा करब। या ज्योतिष बाबा के बेटा तारिक महाराज जो राज का मोर साधु। अरे दोष हे हो गोसाई, हे हो गोसाई, हो गई। अरे बुआ रे, तोरा आर के किया पे हल्ला करै छी? की बात छै रे? तोरा आर के हल्ला करबी तऽ साइड में जो। ऐ पानी के पहचान नहीं है। कल के महावीर जी में भिक्षाटन करबई तो महा हे दूध के कारण सब मोहिन रे बेनी जादव के पनियार बनेलियै। हे हे गोसाई बाबा, आई दूध के कारण शौक मोहिन रे बेनी जादव के पनियार बनेलियै। अहाँ सबके फरमाइशी कऽ रहल छी, जे लीला कहबै ओ लीला सेवा करब। एहो लीला से सेवा करब। ई आयबला हीरा मैन के झुनिया के लीला देखबा, ओहो लीला से सेवा करबा। या ज्योतिष बाबा के बेटा तारिक महाराज जो राज का मोर साध हुए। हे हो अरे दोस्त आ सज्जाद बाबू आवाज कम करे छै एगो बेसी करे छै। हेलो, ओ माइक आवाज सही करा। हेलो, जलबी कुमारी बच्चे। हेलो, ठीक ठीक। हेलो। हेलो। 11 प्रकार से वर्ग लेल खेलने। जय हो, जय हो, जय हो। लक्ष्मी सरस्वती के वास्ते हमारे लिए और शरीर के समय के अवोध के मस्ती के आनंद रक्षक सेवगान एक रविदास से अर्जी कर भगवान आ गई। जी के नायक कृष्ण कुटिया मालिक और आओ गाने दो सज्जाद बाबू केनरिया यहाँ आगे राज चौथी खुद करली नगर श्रोता गण भगवान में ललैया। पिताजी के नाम लगे कीर्ति पासवान में, माता जी के नाम सती लक्ष्मी श्रोता गण भगवान में, ललैया। भैया के नाम लगे ज्योतिष कल्याण। यार प्यार से भैया नाम रखले सती जयवंत कल्याण बाबू। एक महाराजा दिव्यांशी के नाम अरे धर्म 11 वर्ष दादी का दादी के हाथ में लक्ष्मी सरस्वती के बता है 12 वर्ष सज्जाद बाबू कि भैया ज्योतिष यार प्यार से नाम रखले सती जयवंत कल्याण दिया कि भैया का जोड़ा प्रेम रखा तो पक्का पूरे नगर में श्रोता भगवान ने। अरे एक माता हार कल्पन की दादी इधर 23 रुपये दादी का ऐ माता जी के हाथ में लक्ष्मी सरस्वती के विराजमान है वहन में वीर दीप्ति बार में सुमत हजार। श्रोता भगवान ने ससुर के नाम लगे राजा दशरथ, सासु के नाम सती मैना, ननद के नाम लगे सती गुरुआ कजार बाबू। और कि जे से काफी फर्क रवि से पंपापुर नगर में पजार बाबू 12 वर्ष बीत बीत गए चाहे तो पंपापुर नगर में सुरत अगर भगवान में बीतिए पापीपुर परली नगर में देवी की चंडाल पिताजी बन गए। आहो छोटू के कठोर सती लक्ष्मी मामा बन गई परियार बाबू। अने सुनील कुमार बवाल भगवान पूरे 11 अपन खुशी बजाए लड़का है। हाँ कन्या छे बेटा बेटा ठीके तऽ छै, सुनै नहि कहै छियै। हाँ चारि टा पर नहि खेबै तऽ बड़ नीक छै। अच्छा आ सर समाज वाला वातावरण की कहै छै? चारि टा एलै आ परिवार कनि घुमि घुमि बैसतै ने। हमरा डाँट खुआ दिअ, अपने सब दुआर लेबै एहिमे आगे में अनाज लगे पहिले गाने बैसना करबै। बहुत दूर जाइके छै फेर। हाँ आब हम अहाँके खिलौना सुनाबै छी। कहियौ। राजा के पास एहि जगह से चलू दूसरे द्वार दूसरे बोला दूसरे डाला जाता। पासवान के द्वार से हासिल क्या माता सती लिखवा लगले। बोला माता तेरा काम नहीं, चलो चलो धर्मराज बाबा के गहबर स्वीकार लगावे। खत्म लाइट है यहाँ दिख रहा है लाइट। ले लो, जाने से ले लो, बस हो गया। हेलो राजेश बाबू हाँ चल लिया दादी देवता सब गोरे बैठ जा हे, सब गोरे बैठू, प्रसाद ले लेब। हम लोग गाम पर जेबै नहि दोसर जगह जेबै, प्रसाद के खेतै? बृहस्पति ओम शांति क्लेश गंगाधिष्ठि कंसाधिष्ठि क्षमेश्वर स्वस्थानं स्वच्छता सब कोई अपन अपन कलशा पर दियौ। राजेश हाँ पानि लए के हे ओहि कलश रखल फेर ओतऽ धन ओम धर्मराज क्षमेश्वर स्वस्थ वो लाइट क्या लाइट चल रहा है, खत्म हो गया। कहे रहिया जे एक दिन जाप करऽ तऽ से नहि करबै, सीरियले करबै। अग्नि दौषित करला ओम पूजित देवता पूजित क्षमेश्वर स्वस्थानं रक्षता राखी तिल जल लिया है। ए कलसा वाली सब सब आदमी दक्षिणा ला फटाफट हाथ में। ओम अरे जा ओम हत्या संसारो सवाहन सपरिवार धर्मराज भगे कर्म प्रतिष्ठार्थम ये तावत द्रव्य रजतम चंद्रम गोत्राय ब्राह्मणाय दक्षिणा यथाणो दातमहन चला लाबा दे जाएगा। आसन चढ़ तो जल देवी जहिना कल आ फिर सटा देवी। हाँ हटा हाथ में उठा। हाँ चलू प्रणाम करू। भाग ले भाग ले। ए तू रहने वह तू ने कुछ कर।